अखन वोटके समय आयल है तऽ सब नेता परिचय दै लए आबै छै आँय कि हमरा वोट दिअ तऽ हमरा वोट दिअ, लेकिन घरके गाँवके टोलाके समाजके तऽ समस्या कहियो नहि बुझल आबै विकास तऽ भेलै, विकासमे कोनो कमी नहि छै। विकासके तऽ पहिले 10 साल 15 साल पहिले बहुत धरातलमे रोड, पानी, बिजली, दुनियादारी जो सारी सुविधा छै, ताहिमे कोनो कमी नहि छै। लेकिन हमसब पहिले मोदिएके वोट दै छलहुँ हँ, लेकिन हम एकेटा दुखी जे संविदा कर्मी सबके नीतीश कुमार धरातल पर दऽ देने। वएह देखै छी, वएह बदल नेता रखने छथि नीतीश कुमार जीके। आब एहिमे की करै छथि, नहि करै छथि, 10,000 महिला सबके दऽ कऽ फुसला रहल छथि। आब की हेतै आ नहि हेतै से तऽ आब सरकार जनतै। अब इलेक्शन के टाइम है तऽ कै रंग के अहाँके निकालत जे केनाहितो हमरा वोट आबे। बीजेपी के वोट कटि रहल छै जन स्वराजोमे। पट्टी विधानसभा के पुरसोलिया पंचायत में बता दी जे विधानसभा के बिगुल फुका चुकल छै। चुनाव के लऽ कऽ हर पार्टी के हर नेता के अपन अपन क्षेत्र से सिंबल सेहो मिल चुकल छै। हर नेता अपन जोर शोर से तैयारी कऽ रहल छथि चुनाव के लऽ कऽ। आइ पुरसोलिया पंचायत में मौजूद छी। एतऽ के वर्तमान के जे विधायक छलाह बीजेपी के एनडीए के विनोद नारायण झा जी छलाह। 5 साल में हुनका द्वारा की सब कार्य कयल गेलै, की सब विकास भेलै, आब फेर से पुनः हुनके टिकट मिललनि है। महागठबंधन से फेर एकटा बेनीपट्टी से नया चेहरा देखऽ के मिल रहल है। महागठबंधन से सीट मिललै है कांग्रेस के खाता में, आ कांग्रेस के कैंडिडेट नीलनी रंजन झा छथि, ओ हुनका टिकट मिललै है। और जनस्वराज के सेहो छथि। हर पार्टी अपन जोर शोर से तैयारी कऽ रहल छथि। आ वएह के बीच में एकटा फेर एकटा बीजेपी से नया चेहरा उभरि के अयलथि है, डॉक्टर बी झा मृणाल। ओ बढ़िया तैयारी केलथि अपन क्षेत्र में, हुनका टिकट नहीं मिललै तऽ ओ निर्दलीय चुनाव जनता के कहला पर लड़ता। पुरसोलिया पंचायत में किनकर ज़्यादा वोटर छथिन, किनका ज़्यादा सपोर्ट करै छथिन, विकास के नाम पर वोट करथिन या फिर जातिवाद पर या फिर गणितीय समीकरण में बांटल रहथिन, एहि सब मुद्दा पर विशेष बातचीत करब और जानकारी लेब। हमरा पीछा एतेक आदमी देख रहल छै, सब पुरसोलिया पंचायत के छथि। अभी एलहुँ हेँ घुमैत तऽ हम देखलहुँ हेँ आदमी सबके, तऽ हम कहलियै एहि पर एकटा विचार कयल जाय विधानसभा चुनाव के लऽ कऽ। की नाम भऽ गेल, अपन परिचय दऽ देबै? दिलीप कुमार गुप्ता। पुरसोलिया के ग्रामीण से? जी, पुरसोलिया से छी। अभी की लागि रहल है 5 साल में अहाँ सबके जे वर्तमान में विधायक छलै हुनका द्वारा की सब विकास कयल गेलै? अयो, हुनका द्वारा तऽ की विकास भेलै हमरा सबके जानकारी नहि प्राप्त भेल। जी जी। आ नहि किछु हुनका देखबो नहि करै छियनि क्षेत्रमे हम। क्षेत्रमे 5 सालमे कहियो नहि देखलियै? जी नहि जी, हुनका आरके आइ तक नहि देखलियै जी हुनका। अहाँके एक बार देखनो रहियै, नरारमे कोइ फंक्शन भेल रहै तऽ हुनका देखनो रहियै ने। की सब केलक से आज जानकारी नहि अइ। कहऽके मतलब जे पार्टीए फंक्शनमे आबै छथिन? जी जी, एहिके अलावा ओ नहि अबै छथिन। एना हमसब वोट दै छियै बीजेपीके, बीजेपी मोदी सरकारके दै छियै, वोट दै छियै हुनके नाम पर, नहि नीतीशके वोट दै छियै। लेकिन नीतीश हमर संविदा कर्मी सबके विरोधी छथि। नीतीश कुमार जे छथि जे विरोधी छथि, संविदा कर्मीके धरातलमे नीचाँमे दाबि देने छथि। माने तू मरते रहो, हम अपना रोटी सेकते रहे। किछु अहाँके बीजेपीके वोट कटि रहल छै जन स्वराजोमे, किएकि हुनकर जे देख रहल छै रवैया ओहिसँ किछु जन स्वराजोमे कटि रहल छै। एना हमसब मोदीके लऽ कऽ वोट छी, मोदीके नामपर वोट दै छियै। आओर नेता फेता कहाँ कोइ मिलैए? वोट लेबऽ कालमे तऽ सब मिलैए आ बाद बाँकी अपन वादा कऽ कऽ चलि जाइए। सुननो हेबै ने कमसँ कम जे एतेक विकास भेलै एहि क्षेत्रमे, अहाँ सबके पंचायतमे कोनो तरहक विधायक फंडसँ विकास? जी, हमरा सबके जानकारी ओ नहि जानकारी, एखन तक की विकास भेलै से जानकारी हमरा नहि हो। एहिबेर फेर हुनके टिकट मिललनि हेँ विनोद नारायण झा जीके बेनीपट्टी विधानसभासँ, आओर महागठबंधनसँ सेहो कांग्रेसके एकटा नया चेहरा आबै छै आओर दोसर निर्दलीय बहुत उम्मीदवार जनस्वराजो लऽ कऽ एलखिन अपन उम्मीदवार। तऽ एहिबेर की फेर किनका सपोर्ट करबै अहाँ सब? देखियौ, ओ अन्तिम माहौलमे बता सकै छी। एखन एखन मूड सब जगह चेंज भऽ जेतै। कखनो जनस्वराजमे जेतै, कखनो मोदी पर जेतै, कखनो जोगी पर जेतै। माने एहन फैक्टर छै ने जे अहाँके मिथिलाके लऽ कऽ जे कखनो केम्हरो जा सकै छै वोट। ई पहिले हम लेकिन मोदी, हमसब पहिले मोदी सपोर्टर छलहुँ, लेकिन हिनका नीतीशके लऽ कऽ हमसब बड़ा दुखी छी। अहाँ सबके विधायकके कहनाम छै जे हम विकासके नाम पर विकासके गंगा बहा देलियै पूरा विधानसभामे। जी, विकास तऽ भेलै, विकासमे कोनो कमी नहि छै। विकासके तऽ पहिले 10 साल 15 साल पहिले बहुत धरातलमे रोड, पानी, बिजली, दुनियादारी जो सारी सुविधा छै, ताहिमे कोनो कमी नहि छै। लेकिन हमसब पहिले मोदिएके वोट दै छलहुँ हँ, लेकिन हम एकेटा दुखी जे संविदा कर्मी सबके नीतीश कुमार धरातल पर दऽ देने। एकटा बात कहू, मोदीजी तऽ एतऽ विकास करऽ लए नहि एथिन, मोदीजी तऽ एतऽ देखऽ लए नहि एथिन, विकास तऽ अहाँ सबके विधायके जी करता, तऽ हुनका द्वारा की सब विकास कयल गेलै? हमर सबके जतेक विधायक छथि से गाँव गाँव घर घर जाकऽ किछु सुविधा जे कहलथि हँ से सही बात छै। हमसब मोदीके छोड़िकऽ किनको वोट नहि दै छियनि, किया तऽ नहि कोनो सम्बन्ध, नहि कोनो परिचय, नहि कोनो बात, नहि कोनो विकास, नहि गाँवमे कहियो दुःख दर्दमे कहियो नहि कोइ सुनऽवला छै नेता। आओर ताहिके लऽ कऽ हमसभ मोदीके वोट देबै। आब एहि पार्टीमे जतऽ हमरा सबके जाय पड़ै लेकिन करऽ पड़ै, लेकिन मोदीजीके वोट देबै। नाम पर वोट करबै, विकास पर नहि करबै? विकास पर तऽ वएह करै छै, मोदीजी करै छथि विकास। ई विधायक जी की केलथि पुरसौलिया पंचायतमे विकास, हमरा देखाउ। वएह तऽ मोदीजी के विधायक छथि ने अभी विनोद नारायण छथि ने, तऽ आब छथि तऽ आब किछु किछु काज छनि जे हमरा पंचायतमे करो तऽ आबो तऽ बराबर अबै छथि, लेकिन ओतेक देखरेखमे नहि, हाई हेलोमे अयला गेला। विधायक के प्रति नाराजगी है मगर बीजेपी के अहाँ सपोर्टर? सपोर्टर छी जी। की अभी जन स्वराज नया चेहरा लऽ के एलै, जन स्वराज बिहार के प्रगति के लऽ के लेल हमरा पंचायत में कोई सुविधा एहन कोई नेता लऽ के आयत तऽ तिनका हम करबनि वोट, ओहिपर सपोर्ट करबनि। मगर जे विकास करता हुनको लेल विचार करल? विचार नहि करबै तऽ हमसब करबे करबै पंचायत में विचार, जे जतेक हमर जनता अइ जे सुविधा करत तकरा हम विकास के लऽ कऽ ताहिपर वोट हमसब करबे करबै। की चाहै छी एहिबेर किनका मुख्यमंत्री अहाँ सब देखऽ चाहै छी मुख्यमंत्री के चेहरा के रूप में? आब एखन की कहू, हमसब तऽ वएह देखै छी, वएह बदल नेता रखने छथि नीतीश कुमार जीके। आब एहिमे की करै छथि नहि करै छथि, 10,000 महिला सबके दऽ कऽ फुसला रहल छथि। आब की हेतै आ नहि हेतै से तऽ आब सरकार जनतै। तेजस्वी यादव जी के लऽ के की प्रतिक्रिया है? युवा छथिन, चाहै छथिन जे बिहार के बदली, बड़का बड़का वादा सेहो करै छथिन। झूठा वादाके कोनो अथी नहि होइ छै, छोड़ू ने बात। ओ झूठा वादा करऽके लेल ओ केला एते दिन 15 साल देखलियनि, लेकिन जे अखनके दौरान छै ताहिमे आउ ने, ताहिमे तऽ हमर मोदीजी खड़े अछि। की कहऽ चाहबै जे कहै छथिन तेजस्वी यादव सिर्फ झूठा वादा करै छथिन, ओहिके लऽ कऽ की विचार है? ओ तऽ सामनेमे तऽ देखबे केलियै 18 महीनामे। आब रहि गेलै अपन अपन सोच छै। हमरा सबके एतबी है जे कमसँ कम चेंज होबक चाही हर 5 साल पर, हर बेर चेंज होबक चाही। आ जब चेंजिंग हेतै तऽ काम हेबे करतै। की नाम भऽ गेल, अपन परिचय दऽ देबै? अनिल कुमार यादव, डॉक्टर अनिल कुमार यादव। पुरसौलिये के से? पुरसौलिये पंचायत। की लागि रहल है एहिबेर किनकर अहाँ सब विधायक के रूप में देखऽ चाहै छी बेनीपट्टी क्षेत्रसँ? हमरा सबके है जे एहिबेर चेंजिंग जरूर हेतै, 100 में 101% चेंजिंग हेतै। विनोद नारायण झा जी के हटा देबनि, एहिबेर दोसर चेहरा देखऽ चाहै छी अहाँ सब? हँ, जे हिसाबसँ देख रहल छी अभी हर जगह ओहि हिसाबसँ अहाँके चेंजिंग क्षेत्र के मुख्य समस्या की है पुरसौलिया पंचायत के बेनीपट्टी क्षेत्र के? शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार, बिजली, पानी, की समस्या छै एतऽ के? हर चीजमे देख रहल छी किछु ने किछु, हर चीजमे समस्या छै। मतलब कोनो तरहके विकास नहि कयल गेल? नहि, कोनो तरहके विकास नहि भेल छै। तऽ एहिबेर की देखऽ चाहै छी, किनका मुख्यमंत्री के रूपमे देखऽ चाहै छी? प्रशांत किशोर जी सेहो अयलथि हँ तऽ ओ तऽ कहि देला हम चुनाव लड़बे नहि करब। तेजस्वी यादव जी छथि आओर नीतीश कुमार छथि, सम्राट चौधरी छथि, किनका मुख्यमंत्री के रूपमे देखऽ चाहै छी? कम से कम 5 साल है ने, नया नवयुवक छै, हुनको कम से कम 5 साल के लेल समय दियौ। फेर अगिला बेर नहि काम करतै, फेर अगिला बेर बीजेपी के हेतै, निश्चित छै। मतलब युवा छै, कम से एकटा कम युवा छै तऽ 5 साल हुनका कम से कम एहिबेर। अहूँ एकटा युवा छियै, युवाके सोच पर अगर देखल जाय तऽ अभी नीतीश कुमार महिला सबके 10-10 हजार दै छथिन, हर तरहके योजना निकालै छथिन, कहै छथिन हम एते नौकरी देलहुँ हेँ, फेर आगाँ एतेक नौकरी देब। ओ इलेक्शने टाइममे, जब इलेक्शनके टाइम है तऽ कै रङ्गके अहाँके निकालत जे केनाहितो हमरा वोट आबै। नल जल योजनाके लऽ कऽ की अहाँ सबके प्रतिक्रिया? नीतीश कुमार जीके जे नल जल योजना चललै तऽ घर घर तक पानि पहुँचै है? किछो नहि, हर जगह रोड पर थाल पानि भऽ गेलै। जहाँ मानि लिअ फुटि गेलै 10 दिन 15 दिन तक फुटल रहि जाइ छै, ओहिके कोनो नहि, आओर बेकारे भऽ गेल छै ओहिसँ। मतलब विकास नहि, सिर्फ वादा कयल गेलै। वादा कयल गेलै, विकास नहि भऽ पेलै। देख सकै छियै जे एतऽ के वर्तमानमे जे विधायक छथि हुनका प्रति जनताके जे एतेक नाराजगी छै। एहिबेर चाहै छथिन जे बदलाव कुछ होइ, वोट देथिन मोदियेके नाम पर, वोट एतऽ पड़ै छै मगर कुछ बदलाव होइ। आ किछु ग्रामीणके सेहो के नाम छै जे युवा छथिन, RJD के नेता छथिन, आ तेजस्वी यादवके मौका मिलबाक चाही, ओहो विकासके वादा करै छथिन, विकासके नाम लै छथिन आओर 18 महीना 17 महीनाके हुनकर कार्यकाल सेहो गिनबेलथि हँ। तऽ की लागै छै अहाँ की हमरा माध्यमके चैनलके माध्यमसँ की विधायक जीके संदेश देबऽ चाहबनि अगर वीडियो देखै छथिन तऽ? देखऽ इएह कहै चाहथिन विधायक जीके जे अहाँ जे वोट लेबऽ कालमे तऽ अबै छी, वोट लऽ कऽ चलि जाइ छी, आ वोट ओहो वोट मिलैए मोदीके नामपर भेटैए, तऽ अहाँ सब काज यदि वोट लेबऽ चाहै छी तऽ गाँव घरमे की समस्या छै, अपन अपन अहाँके क्षेत्रीय नेता अइ, क्षेत्रीय कर्मचारी अइ, ओकरा सबपर अहाँ विशेष बात करियौ जे विकास केना हेतै, कोनो काम पब्लिकके परेशानी नहि होइ, पब्लिक परेशान भऽ रहल छै। तऽ अहाँ सब सोझे वोट लऽ कऽ चलि जाइ छियै आ बिसरि जाइ छियै, आ ओहो वोट मिलैए मोदीके नामपर भेट जाइए, अहाँके वोट नहि मिल रहल है। कहिया तक मोदिये जी के नाम पर वोट करैत रहबै आओर विकास एको रति नहि हेतै गाँवमे? कहऽके मतलब ई भेल जे मोदी तऽ आब 2-4-5 सालमे भऽ सकै हटिओ सकै छै, कियाकि उमर उमर हुनकर से जे भी नियम कानून छै, नियमके कानून तऽ 5 सालके बाद होइ छै, ओकर बाद तऽ कमान जोगी जी सम्हालता। लेकिन जे क्षेत्रीय नेता अइ ओ आबिकऽ अपन अपन क्षेत्रमे आबिकऽ विकास करियौ, अपन अपन जनतासँ किछु राय विचार लियौ जे जनता की परेशानी, ताहिमे क्षेत्रीय विधायक सब सिर्फ हाई हेलो कऽ कहीँ किछु नहि अबै छथि, नहि पूछऽके लेल जानऽके लेल, बस इएह कहऽ चाहै छी। देख सकै छियै जे एतऽ जनताके बीच नाराजगी, किछु महिलो सब छथि, हुनको सबसँ बातचीत करब आओर जानकारी लेब। लेब जे एहि बेर किनका वोट करथिन विधानसभा चुनावके नाम पर। की नाम भऽ गेल, अपन परिचय दऽ देबै। नाम भऽ गेल राजेश्वरी देवी। अभी विधानसभा चुनाव आबऽवला छै, विधायक मुख्यमंत्री के छौ, विधायक के वोट देबै अहाँ सब, ओहिसँ मुख्यमंत्री बनतै। तऽ की चाहै छियै, अभी किनका सपोर्ट करबै? बीजेपी के, आरजेडी के, कांग्रेस के, किनकर सपोर्ट करबै? देखियौ, अखन वोटके समय आयल है तऽ सब नेता परिचय दै लए आबै छै, आँय, कि हमरा वोट दिअ तऽ हमरा वोट दिअ। लेकिन घरके, गाँवके, टोलाके, समाजके तऽ समस्या कहियो नहि बुझल आबै है कि अपना गाँवमे हम जब हमरा क्षेत्रमे वोट चाही कि हमर क्षेत्र सहयोग करतै, तऽ ओहि क्षेत्रके लागी से ओहिमे सहयोग चाही कि आबि कऽ पुछतै कि अहाँ सबके दिक्कत की अछि। जब ई सब जे समस्या देथिन, अपन गाँवके हल करथिन, तऽ समस्या गाँवके आदमी तऽ वोट देबे करतै। आ जब ओ सब नहि चिन्हथिन तऽ गाँवके आदमी केना चिन्हतै? अभी जे चुनाव आबऽ वाला छै, तमाम तरह के नेता आयत, बड़का बड़का वादा करत, तऽ वादा जे पिछलो बेर चुनाव में केने हेता विधायक जी, की सब विकास भेलै विधायक जी के द्वारा? हमरा आरके तऽ टोलामे कुछो नहि देखै छियै, कोनो विकास नहि है। इम्हर मतलब अहाँ सब हमरा सबके दूरा पर एते देखियौ, रोड देलियै सरकारके बनबला, सब चलै, सब पब्लिक चलै है, तऽ हमसब तऽ दऽ देलियै, लेकिन हमरा सबके दूरा पर तऽ किछो विकास नहि केने है, आ चाहे गाँवो घरमे नहि केने है। पोल दऽ देने है आ पोल सब पर अहाँके एकोटा भेपरो लाइट नहि, तऽ विकास कथीके है? एहि बेर मुख्यमंत्री के रूप में किनका देखऽ चाहै छै, नीतीश कुमार या तेजस्वी यादव जी के? आब देखियौ, जिनका जे बेसी अहाँके जे जकरा नजरमे छै, जे बेसी केने छै, आँय, ओ केलखिन हेँ, हुनका पर तऽ नजर सबके रहतै। हँ, आ जे नहि केलखिन हँ, ओकरा तऽ नजर नहि रहतै। आ जब हुनका जब छै कि बाहरके आदमी जीत कऽ चलि जाइ हइ, हम गाँवके नहि जीतै छी, ओ सोचथिन कि हमर की समस्या है कि हमर गाँवके लोक किया नहि जिता रहल। जब हम गाँवके लोकके, अपना क्षेत्रके, अपना गाँवके, अपना टोला मोहल्लाके सबके जे अथी जे करबै, तऽ ओ तऽ हमरे ला मरथिन, बाहर ला नहि ने मरथिन। आँय? मतलब चाहै छै जे क्षेत्रीय नेता केओ, ग्रामीण नेता। हँ, निमन बने। हमरा सबके तऽ पुछबो नहि करतै, एको बेर नहि पूछै कि केकरा घरमे की बितलै, नहि बितलै, से पुछबे नहि करतै आ वोट ला चलि एतै। तऽ अखन मोदीजीके लऽ कऽ सब चिन्है छथिन, बहुते हुनका गुण छथिन, सब गुण गबै छथिन, तऽ ओकरे लागी ने जनतो जीतै। अभी ई मोदी जी प्रधानमंत्री वाला चुनाव नहि छै, मुख्यमंत्री के चुनाव छै, तऽ बिहार के मुख्यमंत्री बनता अभी वर्तमान में नीतीश कुमार जी छथि। हर महिला के अकाउंट में, खाता में अभी फिलहाल में 10-10 हजार रुपया देलखिन हैं, महिला के लेल बहुत ज्यादा योजना निकालै छथिन, तऽ हुनका लऽ कऽ की प्रतिक्रिया है? तऽ देखियौ, जब ओ महिलाके लऽ कऽ प्रतिक्रिया केलखिन गऽ, आँय, आ जब ओ देलखिन गऽ ओते, तऽ हुनका तऽ कोनो अथी होबक चाही, मान सम्मान। अखन अखन जे आखिर लोभ दौ पीछा किछो करै, लेकिन जे देलकै ओकर मान सम्मान तऽ होबक चाही। बाहरके छथिन आ जब अपन गाँवके आदमी सम्मान लै लए चाहै छथिन अपना जनतासँ, तऽ तेनाहिते सम्मान करू जनताके, तऽ हुनको अपन सम्मान मिलतै। बिल्कुल बिल्कुल, देख सकै छी जे एकेटा कहि सकै छी जे ई लगभग जते आदमीसँ बात केलहुँ, लगभग आदमी बीजेपी के सपोर्टर छथि आओर प्रधानमंत्री के नाम पर एतऽ वोट करै छथिन। आओर बता दी जे वर्तमान के जे एतऽ ग्रामीण क्षेत्रीय विधायक छथि, हुनकासँ तऽ नाराजगी सब आदमीके अंदर छनि, मगर बीजेपी के नाम पर, मोदी जी के नाम पर एतऽ वोट करथिन। वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब आओर हम अपन चैनलके माध्यमसँ हर तरहसँ अहाँ सबके हर पंचायतमे, हर विधानसभामे जाकऽ जनताके मनके विचार, जनताके मनके राय अहाँ सबके बीच राखब। तब तकके लेल विदा लै छी। अहाँ सब एनाहिते देखैत रहू एटीएम न्यूज़ मिथिला। हम ऋतिक झा, धन्यवाद।